सब गोटे के जय मिथिला। आब चूँकि जेना सब गोटे के कहने रही कि लाइव के माध्यम से जानकारी राखऽ के एकटा कोशिश, छोट छिन कोशिश करब कि छात्र संघ चुनाव के संदर्भ में की केना छै नहि छै। सबसे पहिले जते गोटे अहाँ सब लाइव में उपस्थित छी सब गोटे के जय मिथिला। और आब कहऽ चाहब कि श्रीमान बहुत गोटे छथि जे बहुत बहुत रास गप बना रहल छथि और कहि रहल छथि कि चुनाव की जरूरी छै, एमएसयू के की काज छै नहि छै, ओ सब तऽ हम बादमे कहब। सबसे पहिले अहाँके छात्र संघ चुनाव के बारेमे बताबऽ चाहब। चूँकि अपना ओहिठाम छात्र संघ चुनाव पहिले कहियो होइ नहि छलै, पहिल बेर छात्र संघ चुनाव भेलै। ओ ओकर कारण छलै विगत पिछला साल 2017 मे 15 नवंबर के एमएसयू एकटा आंदोलन केने छलै। ओहि आंदोलन के फलस्वरूप 38 साल के बाद पहिल बेर चुनाव भेलै। एहि चुनाव मे हमर सबके के एकमात्र ध्येय रहै कि यूनिवर्सिटी मे जे व्यवस्था छै ओकरा बदलल जाय। तो हमर सबके जे सेंट्रल पैनल छै ओ सेंट्रल पैनल बैस के चीज डिसाइड केलकै कि छात्र संघ चुनाव तऽ भऽ गेलै, लेकिन छात्र संघ चुनाव जे भेलै तऽ ओहिसँ उपलब्धि की हासिल कयल जा सकै छै और जे छात्र संघ पिछला बेर जीतलैया ओ केना काज करतै। तऽ हमसब देखऽ चाहलियै, चूँकि हमसब तऽ आन्दोलन जे केलियै ओहिके फलस्वरूप चुनाव भेलै, लेकिन हमसब देखऽ चाहै छलियै जे सामनेमे जे गिद्दर मासमे सॉरी जे भादो मासमे जे गिद्दर पैदा होइ छै, जे गिद्दर उपजै छै, एनाही बहुत रास छात्र संगठन जे मरल पड़ल छलै, जे सुसुप्त अवस्थामे छलै पिछला 40 वर्षसँ 30 वर्षसँ, ओ अचानक उपजलै और नया नया नव रास नेता सब पैदा होबऽ लगलै। ओहिमे अहाँके 40 वर्षसँ लऽ कऽ 50 वर्ष तकके नेता पैदा होबऽ लगलै, जे मुख्य धाराके राजनीतिके लोग छथिन ओ सब पैदा भऽ गेलखिन और ओ डायरेक्ट इंटरफेयर करऽ लागलखिन। कहीं ना कहीं जिला अध्यक्ष सब एकटा प्रेस कॉन्फ्रेंस करऽ लागलखिन और चाहलखिन, हुनका सबके बुझेलै कि छात्र राजनीति विधायक और एमपी के चुनाव छै। तऽ श्रीमान हुनका सबके हम लाइव के माध्यमसँ जान बताबऽ चाहै छियनि कि श्रीमान अपने सब गोटा ने कनि कनि सब गोटा जे नेता सब छियै अपने के बेटा सब बाहर पढ़ैया तऽ कनि जानकारी लियौ कि छात्र संघ चुनाव की छै। चूँकि अहाँके तऽ जानकारी अइ नहि, तऽ कमसँ कम अपना बेटेसँ पूछि लियौ कि केना छै जे बाहर पढ़ि रहल छै। तऽ श्रीमान छात्र संघ चुनाव कोनो संगठनक चुनाव नहि होइ छै, कोनो संगठनके चुनाव नहि होइ छै। कहल जाइ छै ओ एहि दुआरे कहल जाइ छै कि एकटा विचारधाराके प्रतीक होइ छै, एकटा विचारधाराके प्रतीक कि एमएसयू के ई कैंडिडेट छै। हमसब एगो हैशटैग दै छियै वोट फॉर एमएसयू। ओकर कारण ई होइ छै हमसब जे काज केलियै और आगामी जे हमसब काज करबै ओहि पर बात करैवला ओहि विचारधाराके जे लड़का होइ छै ओहिके लेल। ओना एकटा स्वतंत्र लड़का होइ छै जे चुनाव लड़ै छै, ठीक छै। और नेताजी सबके होइ छनि कि जेना बहुत रास बाप रे हुनका की अगला बेर विधायक वएह छात्र नेता बना देतै। तऽ श्रीमान हमरा सबके जे काज रहै ओ काज हमसब केलियै। आइ हमर सबके उपलब्धि छै जे ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटीमे जहाँ घुसै छियै तऽ हमर सबके जे पहिल राष्ट्रीय अध्यक्ष रहथिन अनूप मैथिल जी, ओ एकटा मांग रखने रहथिन। आइसँ 3 साल पहिनेके गप हम कहि रहल छी कि मैथिलीके एलएनएमयू के डिस्टेंस एजुकेशनमे शुरुआत कयल जाय। जी श्रीमान, डिस्टेंस एजुकेशनमे मैथिलीके पढ़ाइ नहि होइ छलै। और ई बात हम जे कहि रहल छी ई बात जाकऽ अहाँ पता करियौ, हम नहि कहि रहल छी, यूनिवर्सिटी अहाँके कहत। लेकिन आइ एहि बातके हमसब उठबऽ नहि चाहै छियै ना, ना कहियो अनूप मैथिल अपना टाइमलाइन पर लिखलखिन कि हँ ई चीजके शुरुआत हमही केने रहियै। अविनाश भारद्वाज जी और सागर नवदिया के नेतृत्व में पिछला साल एगो बृहद आंदोलन भेलै। एहन आंदोलन भेलै जे रवीश कुमार एहन प्रखर वक्ता जे अखन के टाइम में सरकार के डायरेक्ट मुख्य विरोधी मानल जाइ छथि, जे ओ मांग उठा दै छथिन ओहि मांग पर सरकार तुरंत संज्ञान लऽ कऽ कार्रवाई कऽ दै छै या ओहिपर सुधार करऽ लगै छै। हुनका यूनिवर्सिटी सीरीज एकटा ओ चलेने रहथिन, ओ एकटा यूनिवर्सिटी सीरीज चलेलखिन जाहिमे 24वां नंबर एपिसोड, जी एपिसोड नंबर 24 15 नवंबर 2017 के यूट्यूब पर अहाँ सर्च करियौ, ओहिमे 4.5 मिनट के क्लिपिंग में देखबै एमएसयू के ओहि रैली के जिक्र छै। ओहि रैली के जिक्र छै जे रैली के फलस्वरूप बिहार में 38 साल बाद चुनाव भेलै। जी श्रीमान, बिहार में 38 साल बाद चुनाव सिर्फ और सिर्फ मिथिला यूनिवर्सिटी में नहीं, पूरा बिहार वर्ष में भेलै, पटना यूनिवर्सिटी में भेलै, जे पटना यूनिवर्सिटी आइयो बिहार के पैघ यूनिवर्सिटी मानल जाइ छै, सबसँ पहिल और सबसँ बेटर यूनिवर्सिटी मानल जाइ छै। ओकर दिशा और दशा तय केलकै मिथिला स्टूडेंट यूनियन, जकर फलस्वरूप बहुत सारा काज भेलै। हम आइ हुनका नेता सबसँ सवाल पूछऽ चाहै छियनि, अहाँ सब कहियो अपना जिंदगीमे सोचने रहियै कि जेना कोनो प्रोफेशनल यूनिवर्सिटीमे जेना मैसेज आबै छै, मैसेज की होइ छै से हम अहाँके कहै छी, चूँकि अहाँ सबके जानकारी नहि हैत तैं हम कहि रहल छी। जेना कोनो प्रोफेशनल यूनिवर्सिटीमे जेबै तऽ डिग्री दू तरहसँ निकलै छै, या तऽ ग्रेडिंग सिस्टमसँ निकलै छै या तऽ परसेंटेज सिस्टमसँ निकलै छै। परसेंटेजमे तऽ परसेंटेजके जिक्र रहै छै, लेकिन जे ग्रेडिंग सिस्टम होइ छै ओहिमे दूटा चीज होइ छै, एकटा सी जी पी ए होइ छै, एकटा एस जी पी ए होइ छै। ठीक छै, तऽ सी जी पी ए सालाना होइ छै आओर S G P A semester wise प्रक्रियामे आबै छै। तऽ ओकर जे रिजल्ट आबै छै ओ रिजल्ट अहाँके मोबाइल पर मैसेजमे आबै छै। जेना कोनो प्रोफेशनल यूनिवर्सिटीमे जे 1.5 लाख 2 लाख 3 लाख टाका अहाँ खर्च करै छियै ओकरा बाद अहाँके भेटैया, ओ मिथिला स्टूडेंट यूनियनमे ई चीज के पारित कऽ के देखा देलकै बिना सेंट्रल पैनलमे रहने, सिर्फ 5000 युवाके एगो आंदोलनके दम पर कि कोनो प्रोफेशनल यूनिवर्सिटीके हिसाबसँ आब जे बच्चा फर्स्ट पार्ट के एग्जाम दै छै, जे सेकंड पार्ट के एग्जाम दै छै, ओकर रिजल्ट ओकरा मोबाइल पर भाया मैसेज आबै छै, ओकरा लेल ओकरा दौड़ नहि लगाबऽ पड़ै छै। जी, ई मिथिला स्टूडेंट यूनियन के उपलब्धि छै। मिथिला स्टूडेंट यूनियन के उपलब्धि छै कि हम सब जे चर्चा करैत रहियै वाईफाई के, ओ वाईफाई कहीं ना कहीं कोनो कॉलेज में काज नहि करैत रहै, वाईफाई के नाम पर पैसा के गबन होइत रहै। आइ सब कॉलेज में जतऽ यूनिवर्सिटी, जतऽ जतऽ एम एस यू जीतलैया ओहि सब जगह पर आइ वाईफाई सही रूप से काज कऽ रहल छै। और एहिठाम अहाँके लाइब्रेरीके व्यवस्था कयल गेलैए और जतऽ जतऽ एम एस यू जीतलै जोन जोन कॉलेजमे, चाहे कोनो सीट पर जीतल होइ, ओहि हर कॉलेजमे लाइब्रेरीमे नया पाठ्यक्रमके पुस्तक शामिल कयल गेलै। जी, हम जोर देब, नया पाठ्यक्रमके पुस्तक। कारण की छलै, ओहिसँ पहिने लाइब्रेरीमे वएह पुस्तक छलै जे हुनकर दादाजी पढ़ने छलखिन, हुनकर परदादा पढ़ने छलखिन हेँ, आ वएह ओ अबैत अबैत ओहिमे किछुमे दीमक लागल, ककरो 4 पन्ना पार, ककरो 5 पन्ना पार, ओहो किताब आब अलॉट नहि होइ छलै। तऽ सरकार, बात ई छै कि एहि सब मुद्दा पर अहाँ पहिने किया नहि बाजै छलियै? आब तऽ हमसब बाजि रहल छियै, पिछला 3 वर्षसँ बाजि रहल छियै। हम तऽ दावाके साथ ठोकि कऽ कहै छियै, अहाँ सबके ई बुद्धि कतऽ छलए? ई तऽ सागर नवदिया जे हमर सबके छात्र नेता छलै ओकर दिमागके उपज छलै कि छात्र अदालत लगायल जाय। आइयो अहाँ सब अहू पर सवाल उठेने रहियै कि छात्र अदालत लगा कऽ की हेतै, ई कोनो कोर्ट छै? जी कोर्ट छै, आ हम सब एकर जज छियै। एहि दुआरे एकर जज छियै कि हम सब जे कहै छियै ओ करै छियै। हम सब कहलियै छात्र संघ चुनाव हेतौ, छात्र संघ चुनाव भेलै। हम सब कहलियै कि यूनिवर्सिटीके व्यवस्था बदलि देबो, बदलि देलियै। एहिसँ 6 महीना पहिने अविनाश भारद्वाज जे हमर सबके वर्तमानमे राष्ट्रीय संगठन मंत्री छथिन, ओ अपना टाइमलाइन पर एगो लाइन लिख देलखिन कि 30 जून को रिजल्ट हर हाल में देना होगा। सब कहलकै पागल छै, एनो कहीं भऽ सकै छै? जे जी हम अहाँके कहऽ चाहै छी कि जे वर्तमान सेंट्रल पैनल में छै AVVP Akhil Bharatiya Vidyarthi Parishad, ओकर जे अध्यक्ष छथिन ओ कहलखिन संभव केना छै, की बाजि रहल छै, संभवे नहि छै, संभवे नहि छै, केना भऽ सकै छै। लेकिन जी ओहिठाम कहलियै हमसब कि एहि बेर वी सी के कुर्सी पर हमर लड़का बैस कऽ 30 जून के रिजल्ट देतै, तऽ 30 जून के एहि बेर रिजल्ट लऽ कऽ रहलियै। और तकरा बाद गुरु शिष्य परंपरा के निर्वाह करैत हमसब जाकऽ वी सी महोदय के सम्मानित सेहो केलियनि। आब ओहि संदर्भ में कनि आगाँ जानकारी देब कि जखन वी सी महोदय के सम्मानित करऽ गेलियनि तऽ ओहि हिसाबसँ गेल रहियै जाहि हिसाबसँ आंदोलन के लेल गेल रहियै, ओतबे जमावड़ा लऽ कऽ वी सी महोदय निकलऽ से मना कऽ हुनका डर होबऽ लगलनि कि की बात छै, लेकिन हमसब आग्रह केलियनि, ओ निकललखिन। आ जखन सम्मानित कयल गेलै हमरा सबके राष्ट्रीय अध्यक्ष रोशन मैथिल जी द्वारा और जते हमर सबके संस्थापक महोदय छथि, जते हमर सेंटर कैडर रहै, सब सम्मानित केलखिन। हमर सबके विश्वविद्यालय अध्यक्ष अमन सक्सेना के द्वारा जब सम्मानित भेलखिन तऽ हुनका आँखिमे आंसू आबि गेल रहै। ओ कहलखिन कि मिथिला स्टूडेंट यूनियन एकमात्र ओ संगठन छै जे गुरु शिष्य परंपरा के निर्वहन करै छै और सम्मान केनाइ सेहो जानै छै। तऽ जी तऽ भेल विगत चुनाव के गप, आब वर्तमान में आबै छी तऽ पिछला 4 साल से हमसब लगातार काज करैत एलियै या मिथिला यूनिवर्सिटी में, लेकिन आब बदलाव के समय आबि गेल छै साथी। आब हमसब एहि बात पर चर्चा करी कि जखन डी यू में, जखन जे एन यू में, जखन बी एच यू में कैंपस भऽ सकै छै तऽ अपना ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटी में कैंपस किया नहि भऽ सकै छै। हम जे अहाँके आंकड़ा कहि रहल छी, आंकड़ा हम नहि यूनिवर्सिटी कहत, और विगत दिन के अखबार पलटि कऽ देखबै तऽ ओहि अखबार में देखबै एहि बेर सबसँ बेसी 10 लाख बच्चा अगर अप्लाई केलकैया, जे पटना यूनिवर्सिटियो से कहीं ज्यादा छै ओ मिथिला यूनिवर्सिटी छै, जाहिमे सत्र नियमित भेलै, जाहिमे 30 जून के रिजल्ट एलै, जाहिमे बहुत सारा व्यवस्था में सुधार भेलै। ओहिमे पहिल बेर एहिठाम के स्पोर्ट्स टीम गेलै, जी स्पोर्ट्स टीम एहिठाम से खेला लेल गेलै, और ओकर जे श्रेय छै ओ जाइ छै एगो छोट छिन कॉलेज छै श्रीमान, यूनिवर्सिटी पैनल के गप नहि कहि रहल छी, एगो छोट छिन एम एस यू के एगो कॉलेज छै, M L S M Darbhanga अध्यक्ष अभिषेक झा एकटा मांग रखलकै, और ओहि संदर्भ में आई एल एन एम यू के टीम जे कोर टीम छै, जे अहाँके छात्र सब गेलैए, जे ओ बोरो प्लेयर नहि छै श्रीमान। तऽ ई सब तऽ पुरान गप छलै। हम ई पूछऽ चाहै छियनि जे आइ बड़का बड़का नेता मंडल अध्यक्ष सब खिलाफमे घुमि रहल छथिन, प्रचार कऽ रहल छथिन जे एम एस यू के हरा देल जाय। ठीक छै, हरा दियौ एम एस यू के। यौ, एम एस यू के की हरा देबै? एम एस यू कोनो चुनाव लड़ै छै? हम तऽ पहिले कहि देलहुँ, एकटा व्यक्ति चुनाव लड़ै छै जकर एकटा विचारधारा प्रतीक होइ छै। ओहि बीच एम एस यू के विचारधाराके लऽ कऽ एकटा लड़का आगाँ बढ़ि रहल छै, ओकरा हरा कऽ अहाँ की करबै? अहाँ हमरा कहू ने कि पिछला 70 सालमे अहाँ आवाज किया नहि उठेलियै? पिछला 40 सालमे जे डिग्रेडेशन भऽ गेलै एल एन एम व्यवस्थाके, अहाँ किया नहि बदलाव केलियै? की केओ दावा ठोकि कऽ कहि सकै छियै, हँ, हम बदलावके बात करै छियै, हम कहै छियै जे प्रोफेसर बहाली हेबाक चाही, आओर प्रोफेसर बहाली एल एन एम यू पैनलमे अगर हमर अध्यक्ष बनि कऽ आबै छै तऽ प्रोफेसर बहाली हेतै? जे टीचर सब बाहरमे कोचिंग पढ़ाबै छथिन, ओहि टीचर सबके गेस्ट लेक्चररके रूपमे वैकेंसी निकलतै, जाहिमे जाकऽ ओ सब गेस्ट लेक्चररके रूपमे अपॉइंटेड हेथिन? कैंपस प्लेसमेंट कहबै? जी श्रीमान, कैंपस प्लेसमेंट। आइयो ई जते प्रोफेसर साहब छथिन जे अपना घर पर कोचिंग पढ़ाबै छथिन, 2.5 लाख 3 लाख रुपया हिनकर सबके दरमाहा छै, तकरा बावजूद ई कॉलेजमे क्लास नहि लऽ कऽ ई सब घर पर ट्यूशन पढ़ाबै छथिन आओर ओहिसँ ओ पाइ कमाइ छथिन। ठीक छै कि श्रीमान, ओ फ्रीमे नहि पढ़ा सकै छलखिन हेँ? लेकिन एहि पर आइ तक केओ, कोनो छात्र संगठन, कोनो छात्र नेता आवाज नहि उठेलकै। कोनो छात्र नेता अगर कहि दिया कि यूनिवर्सिटीमे ककरो रिजल्ट खराब होइ छै, फर्स्ट पार्ट सेकंड पार्ट के रिजल्ट पेंडिंग होइ छै, रिजल्ट खराब होइ छै, तऽ ओ जाकऽ ओहिठाम प्रतिरोध करै छै एल एन एम यू मे? नहि, सिर्फ और सिर्फ एम एस यू करै छै। चेहरा बदलि रहल छै। सागर नवदिया, अमित ठाकुर से चेहरा बदलि कऽ अमन सक्सेना, अभिषेक झा भेलै, आब ओ जयप्रकाश भेलै। आब आगा आगा सेहो अबियौ। हम कहऽ चाहै छी यौ, प्रदेश स्तर के नेता सब डायरेक्ट इंटरफेयर कऽ रहल छथिन। बड़का बड़का बीजेपी के नेता सब, कांग्रेस के नेता सब, जेडीयू के नेता सब इंटरफेयर कऽ रहल छथिन कि आबि कऽ जीतू अहाँ सब चुनाव। यौ, अहाँ अपना आप पर विचार करियौ कि अहाँके प्लेसमेंट चाही कि नहि चाही। जे नेता आइ तक पिछला एते दिनमे किछु नहि करा पायल, ओ आब आगाँ की करा देत? ओ अहाँके रुपैआ पर, मुर्गा पर अहाँके कहत, बौआ रौ, हम अहाँके, हमरा वोट दऽ दे, हमरा एहि लड़का जे जीत जेतौ तऽ हमरा लेल कुर्सी लगेतौ, हमरा लेल रैली निकालतौ। आ ओ छौड़ा जे नहि मानै छै ओकर गप, तऽ ओकरा पिताजी लग पहुँच जाइ छथिन, हमर बाबू अहाँके एना एना सम्बन्ध है, एना एना, वोट दियौ। तऽ बात छै कि कते दिन एहिपर चलबै? आओर अगर गार्जियन कहै छै तऽ हुनकर विरोध करियौ। एहि दुआरे विरोध करियौ कि हम अहाँसँ एकटा सवाल पूछै छी, जखन रिजल्ट आबै छै तऽ अहाँके पिताजी माताजी अहाँसँ सवाल कहै छथि, आरो फलानमाके बेटाके तऽ फर्स्ट डिवीजन एलैए, तोरा किया नहि एलौ? तऽ तखन अहाँ निशब्द रहै छियै, अहाँ लग जवाब नहि रहैए। अहाँ ई चीज नहि कहि सकै छियै कि यूनिवर्सिटीके व्यवस्था खराब छै तैँ हमर रिजल्ट खराब भेल। अहाँ ई नहि कहि सकै छियै एल एन एम यू मे मात्र 10% बच्चाके फर्स्ट डिवीजन आबै छै। अहाँ एकटा बेरोजगारक जत्था तैयार कऽ रहल छियै, 5 लाख बच्चाके। मधुबनी, दरभंगा, समस्तीपुर, बेगूसराय से हर साल 5 लाख ग्रेजुएट होइ छै। ई कतऽ जाइ छै? ओहि महानगरके भीड़मे जतऽ ओकरा मारल पीटल जाइ छै, ओहि महानगरके भीड़मे जतऽ एकरा लेल कोनो संसाधन नहि छै। श्रीमान, हम किया जइए बाहर? आ जेबे करबै बाहर तऽ जेना जे एन यू आ डी यू मे कैंपस होइ छै, तेनाही एहिठाम कैंपस किया नहि हेतै? यौ, हमरो बेसी जानकारी नहि अइ, चूँकि हम एहि यूनिवर्सिटीसँ पढ़ल नहि छी, लेकिन एहि सन्दर्भके हम बार बार जिक्र करै छियै। हमरा जानकारी अइ कि मधुबनीमे एकटा कॉलेज छै, आर के कॉलेज। मधुबनीमे एकटा कॉलेज छै, आर के कॉलेज, रामकृष्ण कॉलेज, जाहिमे आइसँ 8-9 साल पूर्व विगतमे विप्रो एहन कंपनी आयल रहै। विप्रो एकटा मल्टीनेशनल कंपनी छै जे बहुते सारा फील्डमे काज करै छै। तऽ जब विप्रो एहन कंपनी आबि कऽ आइसँ 8-9 साल पहिने एकटा कॉलेजमे कैंपस केलकै आओर दूटा बच्चा प्लेस्ड भेलै, तकर मतलब छै एल एन एम यू मे जे 43टा कॉलेज एसोसिएटेड छै, तऽ चुनाव भऽ रहल छै, ओतौ कैंपस भऽ सकै छै। ओतऽ कैंपस भऽ सकै छै कि नहि भऽ सकै छै? कि एहि मुद्दा पर कोनो नेता आइ तक बाज रखलखिन? आ जे जे बड़का धोती कुर्ता वाला नेता सब उठि रहल छथिन, हुनका से हम एकटा सवाल करै छियनि, अहाँ सबके आग्रह कि अहाँ सब सवाल करियौ कि चचा, अहाँके तऽ सरकार अइ या अहाँ सरकारमे रहल छी, भीसी के अपॉइंट करै छै? भीसी के अपॉइंट करै छै? राज्यपाल। राज्यपाल कतऽ से बनै छै? केंद्र सरकार बनाबै छै, एचआरडी मिनिस्ट्री होइ छै। आ यौ, सेशन लेट छलै, एल एन एम यू मे एम एस यू हल्ला केलकै तऽ 3 सालमे रिजल्ट भेट गेलै। बिहार यूनिवर्सिटीमे तऽ अहीँके अध्यक्ष छलै, किया नहि एखन तक रिजल्ट सही भेलैए? बी एन एम यू मे अहीँके अध्यक्ष छियै, किया नहि रिजल्ट सही भऽ गेलैए? ई जे फर्जी खाली एगो नारा आ स्लोगन दै छियै आ गमछा बन्हलासँ कि धर्म पर, आ यौ, एकेटा धर्मके पढ़ऽके अधिकार छै कि? एकेटा धर्मके पढ़ऽके अधिकार छै कि दोसर धर्मके पढ़ऽके अधिकार नहि छै? खाली एगो हम भगवा गमछा बान्हि दियै तऽ भैयो भगवा गमछा राम लला हम आएंगे मंदिर हम बनाएंगे तहूमे चलतै। आ वोट दियौ कट्टर राष्ट्रवादी, मतलब की कहऽ चाहै छियै, जे पीरा गमछा पेन्है छै, जे हरियरका गमछा पेन्है छै, जे ब्लूका गमछा पेन्है छै, ओ सब के देशके नागरिक नहि छै की? यौ गमछा तऽ अपना मर्जीसँ ने ओढ़ै छै, ओकरा जे मोन हेतै ओढ़ि लेतै, जे ओकरा नीक लगतै, जे विचारधारा ओहिपर ओ काज करतै। तऽ बात छै कि हमसभ बाहर कते दिन जेबै आओर हमसभ गार्जियनके गप किया मनबै जे कोनो नेताके बातमे आबै छथिन। मधुबनीके एकटा एमएलसी साहब छथिन, ओ गामे गामे बैठक कऽ रहल छथिन, ओ गामे गामे बैठक कऽ रहल छथिन। एकटा बड़का बड़का ज्वेलर्स वाला सब छथिन, ओ गामे गामे घुमि कऽ पाइ बाँटि रहल छथिन। ठीक छै, ई विपक्षी पार्टी के, मुख्य विपक्षी पार्टी के जे प्रदेश स्तर के प्रदेश अध्यक्ष छथिन, ओ कॉलेज पर, मिल्लत कॉलेज पर, एमआरएम कॉलेज पर, अहाँके सीएम साइंस कॉलेज के एकटा कैंडिडेट के फोन कऽ कऽ पूछै छथिन जे बौआ की केना चुनाव के छौ। सरकार मंडल अध्यक्ष से लऽ कऽ पंचायत अध्यक्ष तक उतारे देने छियै, पूरा कोर टीम तऽ अहाँके काज कइए रहल अइ। हमरा एकटा चीज कहियौ ने, अहाँ लिखित दियौ कि प्रोफेसर बहाली हेतै, अहाँ लिखितमे दियौ कि गेस्ट लेक्चरर के वैकेंसी निकलतै, अहाँ लिखितमे दियौ कि एहि साल जे 17-20 मे बच्चा जे पास आउट भऽ रहल छै ओकर कैंपस हेतै। अरे हम कहै छी एमएसयू के कोन जरूरत छै चुनावमे आबऽ के, कोन जरूरत छै चुनावमे आबऽ के? अहाँ नहि केलियै तहन ने हमसब एलियै गप करै लए। लेकिन केओ केलियै नहि, आइ जे केओ कऽ रहल छै ताहि पर आघात कऽ रहल छियै, ओकरा अहाँ तोड़ि रहल छियै पाइ लऽ जाकऽ। सही बात छै, लड़का जे होइ छै ने अहाँके अखनके लड़का सब, ओकरा लेल तऽ स्टेडियम छै नहि, पार्क छै नहि, तऽ रोड पर घूमै छै। तऽ रोड पर नेताजी अबै छथिन बड़का क्लब वाला बंडी पहिरने, बड़का गाड़ी से उतरला, 500 रुपैआ धरेला। हम कहै छियै पाइ जरूर लिअ, पाइ जरूर लिअ सबसँ, लेकिन पाइ लेला के बादो अहाँ ई चीज विचार करियौ कि वोट ककरा देबै और किया देबै। अरे हम कहै छी हमरा जे अहाँ हमरा, हम चुनावमे थोड़े ठाढ़ भऽ छी हमरा वोट देब, ओहि छात्रके चुनियौ जे छात्र अहाँ लेल काज करए, चाहे ओ कतहुसँ रहए। बात छै कि जते छै ओ कोनो ने कोनो पॉलिटिकल पार्टीके एसोसिएटेड छै, ओ कहियो अहाँ लेल काज करतै? ओ काज कर, ओ जखने आवाज उठेतै तखन विपक्षी संगठन कहतै तऽ सरकारके एकटा अभिन्न अंग छौ तैं ई आवाज उठा रहल छौ। दोसर जखन आवाज कहतै विपक्षी संगठनके संगठन छौ तैं ई आवाज उठा रहल छौ। सरकार हमर तऽ कोनो माय बाप नहि अइ, हमसब तऽ अपने आपके बस आवाज उठा रहल छी आओर बदलाव भऽ रहल छै। तऽ हम तऽ दावा ठोकि कऽ कहै छियै, खुट्टा पर चढ़ि कऽ कहै छियै कि अगर एलएनएमयू के विश्वविद्यालय अध्यक्ष बनै छै तऽ जे हमर 18 सूत्रीय मांग अइ ओ 18 सूत्रीय मांग पर हम काज करबै, जाहिमे प्रमुख रूपसँ हमर 3 टा मांग अइ: प्रोफेसर बहाली, गेस्ट लेक्चरर के अपॉइंटमेंट, तकरा बाद कैंपस प्लेसमेंट। ई 3 गो चीज मुख्य स्तर पर काज कयल जेतै। एहिके लेल अपन आपके चुनियौ कि अहाँ कि दिल्ली पंजाब जाकऽ मारि खाय चाहै छी, कमाय चाहै छी, कि एहिठामसँ कोनो बढ़िआँ कंपनीमे रिक्रूट भऽ कऽ एहिठामसँ जाय चाहै छी। चूँकि एहिठामसँ जे डिग्री लऽ कऽ जेबै तऽ कतहु नौकरी तऽ हैत नहि, 10% फर्स्ट डिवीजन, बाकी की हाल हैत? तऽ अपना हाथमे अहाँके फैसला अइ। आओर मानि लिअ जे सांसद महोदय विधायक जी सब आबि रहल छथिन, सरकार अपन बेटा पोताके कहियो पढ़ेलियै एहि सब कॉलेजमे जे आइ एहि बच्चा सबके भविष्य अहाँ बर्बाद कऽ रहल छियै? अपना बेटा पोताके लऽ कऽ आनि कऽ पढ़बियौ एहि कॉलेजमे, तहन अहाँके मानब कि नहि अहाँ सहीमे राष्ट्रवादके, सहीमे अहाँ एहि चीज सबके चर्चा करै छियै आओर अपना घरसँ एहि चीजके पालन कऽ रहल छियै। तऽ नहि अहाँके बेटा कतऽ पढ़त? जीएनयू मे, डीयू मे, ओहो कतऽ? तऽ फलना मंत्रीके सिफारिश भऽ जाइ छै, राज्यपालके कोटा लागै छै, अपन कोटा लागै छै, तहने जाके ई सब चीज होइ छै। तऽ विशेष विस्तारमे की कहू, तऽ ई छात्र संघ चुनावके आलोकमे बुझे गेलियै कि छात्र संघ चुनाव कोनो राजनीतिक पार्टीके चुनाव छै नहि। एमएसयू के अहाँ नहि जिता सकै छी, ओहि लड़का के जितेबै जे विचारधारा पर जाके काज कऽ रहल छै, विगत 3 सालसँ लगातार काज कऽ रहल छै। तैं कहि रहल छी कि एमएसयू के वोट करियौ, जे हर हर कॉलेजमे अलग अलग पैनल छै, ओहि कॉलेजके जितबियौ, ओहि पैनलके जितबियौ। ओ लड़का आबि कऽ कहियो अहाँके ई नहि कहत कि हमरा घर पर 2 बोरा चाउर पहुँचा दे, 2 बोरा गहूँम पहुँचा दे, या ओ लड़का कहियो नहि कहत कि हमरा 5-50 गो रुपैआ दे। जहिया पता चलि गेलै, हमसभ संगठनसँ निकालि देबै, हमसभ संगठनसँ निकालि देबै। लेकिन कारण छै कि हमरासँ अगर नहि होइ छै काज तऽ अहीं करियौ ने। आइ अहाँ तक नहि केलियै तहन ने हम कऽ रहल छियै यौ। आब आबी ओहि नेताजी सब पर, तऽ श्रीमान छात्रके अहाँ बहुत दिन तक नहि बरगला सकै छी। छात्र के नहि बरगला सकै छियै, सशक्त भऽ रहल छै छात्र और सवाल करनाइ सीख रहल छै। आइ हमरे लड़का चूँकि हमरेसँ सवाल करै छै, सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर सवाल करै छै, यो ई सिखेलकै मिथिला स्टूडेंट यूनियन कि सवाल कर, चाहे तू हमरासँ कर या अपनासँ कर या ककरोसँ कर। एहिसँ पहिने कहियो लड़का सवाले नहि करै छलै, तऽ सवाल करनाइ तऽ सिखा देलियै, आगाँ आगाँ बदलाव सेहो एतै। तऽ एकेटा चीज करबद्ध अहाँ सबके आग्रह, निहोरा, विनती कि अपना लेल चुनियौ, अपन देखियौ, अहाँ देखियौ कि अहाँ की करऽ चाहै छियै। अगर रोजगार चाहै छी, अगर क्वालिटी एजुकेशन चाहै छी, अगर अहाँ इम्प्रूवमेंट चाहै छी कम्युनिकेशन स्किलमे कि हँ हमरा लेल सहीमे हर कॉलेजमे कैंटीन हुए, जतऽ जाकऽ हम बैसी, जतऽ जाकऽ हम गप करी, जतऽ अहाँके जी डी लेवल पर चर्चा होइ, तऽ ओहिके लेल अहाँके एम एस यू के चुनऽ पड़त। एम एस यू के ओहि अहाँ लेल चुनऽ पड़त। अहीं चुनबै, फैसला अहाँके हाथमे अइ कि अहाँ की चाहै छियै की नहि चाहै छियै। आ नहि तऽ एनाही सरकार सब एता कनि दिन बाद, फेर पिछला साल रुपैआ बँटता 200 400 पर अपन ईमान बेच देबै, तऽ वएह बेरोजगारक जत्थामे अहाँ शामिल हैब। जेनाही 200 400 रुपैआमे अहाँके पिताजी आइ तक ईमान बेचैत एलथि हँ, तऽ आइ तक रोजगार नहि भेलनि हँ, अब जाकऽ विदेशमे खटैत छथि। ठीक छै, तऽ छात्रके वोट करी, ओहि छात्रके वोट करी जे कॉलेजमे काज करए, जे अहाँ लेल काज करए, जे विगतमे आइ तक काज करैत आयल। आ कनि अपना छात्र नेता सब जते छथिन हुनकासँ हम एकटा सवाल करबै, एकटा सवाल करबै, ओकर जवाब केओ दऽ देलथि तऽ हम गुलामी खटबै। एहि लाइव पर कहि रहल छी, केओ कमेंट बॉक्समे जवाब दऽ देलथि, हम एतबे पूछबै, प्रोफेसर, लेक्चरर और रीडर एहि तीनू में की अंतर होइ छै? अगर वर्तमान में कोनो राजनीतिक संगठन के जे विंग छै और जे कोनो छात्र नेता छै अगर ओ बता देलखिन कि प्रोफेसर, लेक्चरर और रीडर में की अंतर होइ छै, हम कहै छी हम हुनकर प्रचार करबै, हम हुनकर प्रचार करबै एम एस यू के छोड़ि कऽ। एहि सवाल के साथ में हम अपन बात के समाप्त करब और अहाँ सबसे आग्रह करब कि वोट करियौ, चुनियौ, अपना लेल चुनियौ, अहाँ के अधिकार अइ। ई कोनो अहाँ विधायक एम पी नहि चुनि रहल छियै, ई अपन रोजगार, अपन क्वालिटी एजुकेशन के लेल चुनि रहल छियै, आगाँ आबय वाला भविष्य के लेल चुनि रहल छियै। आ ज्यों एते दिन काज करैत एलियै या हमसब आगो काज करैत रहबै अनवरत, चाहे फैसला किछु होय। लेकिन वोटसँ पूर्व संध्या पर एतबे आग्रह करब कि अहाँके फैसला अहाँके हाथमे अइ कि अहाँ की करबै, वोट बेच देबै, ईमान बेच देबै भैया सबके कहला पर, अपना आवाज उठेबै। जय मिथिला,